ये चलू ने कनि बैठू। केना ढकलै छी अहाँ? माय, उठ न, बैठ न। कहै छै कथी कही माय, तोरा छोड़ के माता जाय के नहीं मन करे। चलि जाइ छी ने तऽ नहि मन लगैया, अपने जाय के मन करैया। कहलियै माय, कथी कहियौ, सोचने छलियै कथी आ गेलियै चेकअप कराबऽ तऽ कहि देलक कथी से। हमरा बड़ बुझाइ, हमरा मायके भऽ गेल बीमारी। की कहू माँ, अहाँके छोड़ि के जाइ छली तऽ हमरा सबके मनमे केना ने केना होय लागल। ठीक भऽ जेतै। कथी कहू माँ, अहाँके छोड़ि के जाइके मन नहि करैया हमरा सबके। कहले कथी माय, सुन न, बौआ सबके नहि टिफिन लाने दाल बुट सब छलै, नीट गेल तऽ सोचलियै माय से ढोआ लऽ लेब आ कीन देबै, मगर तोरा तऽ एहन हालत देखै छी से कहलो नहि जाय। अब कथी कहियो माय, बुकनी सब नीट गेल, घर में के चाउर सब नीट गेल। हाँ, आ ई सूती जे ई बाप बेटा तऽ मच्छर जाली फाटि गेली ने, मच्छर ढुके दुनू बाप बेटा के री कटे। ए, पूरे पिट्ठी चकेता चकेता भऽ गेल हव। हाँ। तते मच्छर कटैत रहै छै माय, की कहू, बड़ समस्या हमरा सबके, बड गरीब छी। बड़ गरीब छी माय, तू तऽ गरीब घरमे बियाह कऽ देले आ तू ही जिंदा छ ने तऽ दोहारि पबै छै, आ तोरा जे कुछो भऽ जेतौ तऽ ई भाय बुझाय हमरा तकबो नहि कर। केना रहब गे माय? सब ठीक भऽ जेतै, नहि कानना। सोचै छलियै एगो साड़ी कीन लेब, कथी हम करू? कथू नहि किनली? केना के कीनलू, एको रुपैआ ना बा हाथ पर। माय छै, तू केला गाने चला, हम अपने गन लेब। तो माय, हम जाइ छियौ, दोसरा दिन आबा, बढ़िया से रहिए। ये चलू ना। आ चलू ने। चलू। कनिया, हे कनिया, कनिका भूखो लागल हबा, खाय ला दाना। दबाइके बेर भऽ गेलै। लो आबै छी। कते बजै छी माय? कनिका मुँह झाँपि के बाजू ने। अहाँके कहने छी मुँह उघारि के नहि बाजला, कुछो बुझिते नहि रहै छी। लैली ने। दबाइ खायके बेर भऽ गेलै आ कते हम बाजू, कते बेर कहि देलियै। कथी भेलै? मोनी, कतऽ जाइ छियै ने? एनी सुनू ने, कहै छी। की भेलै? मायके टीवी टकरा देलकै यऽ। टीवी सरुआ रोग होइ छै, लगमे नहि जाउ, बैठ जाय। बैठ जाइ है? हाँ, अहूँके भऽ जाय। एक रति खोखती तऽ धऽ लेत। ओहि ला हम नजदीकमे नहि जा रहल छी ने। देखै नहि छियै, एहि लऽ कऽ खाना देलियै यऽ। अच्छा, बढ़िआँ करै छी, अहूँ अलगे बलगे रहब। हम तऽ छिते छी, हम अहाँके कहै छी अलगे बलगे रहला। बूढ़ सूढ़ भए मरि जती तऽ की भेलै, लेकिन हमरा अहाँके तऽ अखनी कते जिंदगी पड़ल है। हँ। आँय? हमरा अहाँके तऽ अखन तऽ कतऽ कतऽ घूमऽके है। तऽ नहि। आँय? कहूँ जे किछु भऽ जाय। केना भऽ जेतै? एना तऽ देखू, हम तऽ रहै छी बाहर ताहर। हाँ। अहाँ आरो दूर से नम्हर लग घी ललू आ घरेमे से ठेल के एना कऽ दियौ छिपा के। नहि, ई ठीक है। ई ठीक है। दूरी मेंटेन कयने है। हाँ, बात बुझली ने? हम तऽ बुझते छी, अहाँ बुझू। हाँ। ला। लू। जाउ, मुँह हाथ धो कऽ अहूँ ला खाना लबै छी हम। अच्छा, ठीक है, ठीक है। पानी कहाँ देला आ धोएब। लबै छी माय, पानिये न लाबऽ गेल छलियै। पकड़ू, आब हम जाइ छी बेटा के खाय ला दिअ। स्थिर से खाओ, हल्ला नहीं करो। जा। हेलो जी, प्रणाम बाबूजी। हैं, कथी भेलै? हाँ हो बाबा, केना है स्थिति अभी? अरे दे रे दे, केना भऽ गेलै? कथी भेलै? अच्छा राखू राखू। केकरा कथी भेलै? कथी भेलै बाजू ना। आ माय के हवा लागि गेलै। हमरा माय के? हे भगवान, कहै छी पूरे एक कलंग बनू, पूरे बनू, खत्म भऽ गेलै। गे my, गे माय, हमरा माय के हवा लागि गेलै। एगो पूरे अलम खत्म भऽ गेलै। गे माय गे, हाय उठो बैठने होइत होतै। गे my, गे माय, गे हमरा जाय पड़तै माय के सेवा करऽ। या 10 दिन ला हमरा जाय दू ये, या हम अपना माय के सेवा करब, उठाए बैठाब। गे माय गे। ए, कनि स्थिर से मन स्थिर कऽ के रहू ने। अब अहाँ चलि जेबै तऽ फेर ओहो के माय के तऽ दिक्कत है। नहीं, हमरा जाय दिया। गदया गदया गे, हमरा माय के केना आवाज लेलकै? गे माय, गे माय, हम जाइ छी जोरा लाबऽ। नहीं। भगवान की से की कऽ देलकै। हमरा नहीं भेटल माई के जोरा में जे पहलिए से कैस ले लिया। हमर माई के गति भऽ गेलै। गे माई गे। जाउ कनि निमन से देखबै। भैया भैया, हम बुझे चलिए तो भैया, ओ केना माई के एना भऽ गेलै? ओ भैया, ओ केना माई के हवा लागि गेलै? गे माई, गे माई गे, केना माई के हवा लागि गेलै? ओ भैया। तोरा बुढ़िया के हवा लागि गेलै? हम जाने चलिए हमर भैया तै चुप, चुप, आइबे चुप। कहलै। सब ठीक भऽ जेतै, सब ठीक भऽ जेतै। तोरा बुढ़िया के हवा लागि गेलौ? केना ठीक होतियो भैया? ठीक भऽ हमरा जेतै, तऽ ठीक भऽ जेतै। बुराइ चल न देखै छी बुढ़िया के, चल न देखै छी। तोरा बुढ़िया के हवा लागि गेलौ? अहाँ माय के से कहै छै। हमर माय तऽ कते नीक है, घर के काज करै छै। के माई के कहलकौ? हवा नहीं लगलै नहीं, या नहीं, के कहल की बात? ई के कहलक अपने की बात? अरे। हमर माय तऽ कते नीक से धंधा करै छै। कते नीक है? हाँ। आया, एतेक बड़का मजाक अहाँ हमरा साथ कैलियै? कैले हमरा एते बड़का बात अहाँ कहलियै हमरा? गे माय के, जीव उड़ि गेल छलौ भैया। हो भैया, जीव उड़ि गेल छल। अपना मतारि में तऽ अहाँके जीव उड़ैया आ हमरा मतारि के जे मन खराब है, खैर टीवीए भऽ गेलै, घृणा करतै। खाना दै छी लाठी लऽ के एना के ठेल कऽ, पानी दै छी लाठी लऽ के ठेल कऽ, आ एना के अलगे बलगे आ कष्ट काटि रहल है। नहीं नहीं, हम बाहर काम करऽ वाला लोक छी, हम 24 घंटा तऽ नहि रहबै। हम जे घर ही रहबै 24 घंटा, काज धंधा के की हेतै? भैया, पटि जाते काना टीवी पटि नहीं छै। नहीं नहीं, टीवी नहीं पटी छै। सरकार द्वारा द्वारा प्रत्येक वार्ड में, प्रत्येक गावी सब में टीवी के फ्री उपचार देने है। एहिके नजदीक जाके बातचीत नहीं करऽ पड़ी छै, है ना? साँस पर साँस में उ नहीं मिलऽ पड़ी है। ठीक है। बात तऽ सबके जानकारी है ना। एकदम नजदीक नहीं जतै, चाहे ओकर जूठा नहीं खतै, जी, जी, जी। लेकिन एक बार घृणा करते कि एक बार लाठी से देते हैं। पूरा उम्मीद हमरा तो अथी कर देने छै। तऽ ई तऽ अपना माय के बात उहे नाटक केलिए, कहलिए अहाँ माय के हवा लागि गेल, बाप बाप चिचियाइ छी। जैसे कतेक प्रेम है अहाँके अपना माय से। ये घरे जाइ छलियै मतलब? हाँ। हम तऽ भेंट कराय छलियै बहिन के अपने की केना हाल समाचार ई अब बात। देखियौ, वही अथी में असर में अहूँ चलि एली। समझा दियौ तऽ कते मूर्ख आइ वाला के काज बाद करे। में तो बुढ़िया के सेवा संस्कार कर, है ना? कोनो कुछ नहीं होइ छै। हाँ, साँस पर साँस प्रणाली दुनू के नहीं मिलऽ चाही, अलग से दिअ पड़लै उ। हाँ, सर सफाई में रहतै, माने ओकर जूठा कोई नहीं खतै। खतै। कनि कनि ओ ठीक छै, ओते तऽ अपनो लेकिन एक बार घिरना घिरना केना करबी? ओ तऽ बता। कतेक कष्ट में रहे होते, कतेक बहुत पुराना आदमी है, माता दुख पिता काटि छै। के हमर माता, हमर बाप हमर पालने है, हम जन छी ने। माता पिता के सेवा करऽ पड़ै छै। तकरा ई जे है से मतलब तो की पूरा करै छै। उम्मीद पर हमरा तो पानी हेरा देले तो। तऽ ठीक है भैया, चलो ना पानि उनि पी ला ना, चलो ना नाश्ता बना। पानी केना पीबू? नमहार ई जे कही हो ते अनुसार में काज कर, सेवा कर। चलो ना तऽ पानिओ नहीं पीबा। नहीं, जब तक ई बुढ़िया के माता जी के सेवा नहीं होती तब तक हम पानी उनी नहीं पीबू। पहिने जे है से बुढ़िया के सेवा कर, हम खाना नहीं खबो, पहिने ई सेवा कर। भैया गलती भऽ गेल यौ। नहीं नहीं, गलती गोर लगला से कुछ नहीं होते। नहीं नहीं, ई कुछ नहीं होते। पहिने ई माता जी के सेवा कर देबो, सब तोरा पाप खत्म हो जेतौ, सब काम हो जा। गलती भऽ गेल। गलती भऽ गेलै, आब संग चलू सेवा करते, कऽ के करते। ई गलती के करते, जे से अपने निकल जाए। खत्म करू। ठीक है, एकदम नजदीक में माय के मुंह लने जब, लेकिन वास्तव में की कहै छी, हुनकर अपन बेटियो तो ओना करऽ लगले तऽ हमहूँ बसिया गेलियै। उ कथी केलकै से नहि करऽ के है ना। दुनिया की ओकर बेटी केलकै थोड़ी से छै। छोड़ू, संपत्ति अहाँ थोड़ी की कर रहल छी? संपत्ति निमाने के होते कि तोरे होते ना, वास्तव तोरा में सेवा उ करऽ के है, स्वीकार माय करऽ। बड़ कष्ट में ठीक जा, कहै छी जा भैया, कर, गलती भऽ जा। गेलै, एते हम बड़का जाइ पाप छियौ। भऽ गेलै, चल, जाइ छी सेवा माय। कर। चलू नहीं अपने। नहीं, भेलै भेलै भेलै। आब अयली, आब किछु नाश्तो नहि खा कऽ जेबै तऽ कनि चायो पी कऽ नहि जेबै तऽ केना? हमर बहिन ई सेवा करे हम बुझली खाना खा लेली। अच्छा, ओ बुझि गेलै। जी। हँ, ओ बुझि गेलै, ओ बढ़िएसँ करतै। ठीक है। जी। हँ, ओना दर्शक लोकनिसँ सेहो कहबै जे अपनहुँ बुझि जाउ, एके बाजी कोनो रोग भऽ गेलै जी, जी। चाहे कोनो बीमारी भऽ गेलै तऽ एके बाजी एते घृणा नहि करऽ लागी जे ओ आदमी 10 बरिस जीते तऽ ओ 2 बरिसमे मरि जाय। ओकरा प्रेम दियौ, स्नेह दियौ, हैं एकदम एकदम। जे आदमी एकदम 2 चाही। साल जिए वाला होतै ओ 5 5 साल साल जीते जीते सहारा मिलते मिलते इहे के लके।